छौरी छगे। हाँ। कथी घर में करैत अछि? कनि अंगना घर में एते लागल बाहर सोहर कऽ लै छी नहि होइ छौ? हमरा बुते नहि होतो। तोरा हम एक ने एक सए दिन कहलियौ ना, बड़का झाड़ू हमरा आनि दे अंगना बाहरे ला, तऽ ना खुरकी लऽ कऽ खुरखुरे ने फिर ना तू। देखी तऽ गे, एतबा टा के अंगना ला तोरा बड़का टा के चार हाथ के झाड़ू चाहियौ? नहि। आँय? हमरा बुते नहि, तू बाहर ही ओतने गो लऽ कऽ बाहर भी तऽ। ई कही ने, तोरा मन नहि लगै छौ काज में? ए तऽ मन नहि लगै छौ। भानस अखन कहतौ भर अंगना नहि होतौ दियावला ला तऽ जेबही तू चरखा जकाँ बौएबही एहि अंगने ओहि अंगने। भानस भात हमही करै छी कि तू करै छी? करियै भानस केला से की हो जाइ छै गे? ने एगो लू ढंग करै छै, ने अंगना घर करै छै, सब किछु हमही करै छी। खाली एगो भात तरकारी करै छी, कथी करै छै? हाँ तऽ नहि करै छी तऽ तू कऽ ले, हम जाइ छी। जे कतऽ जाइ छै? जतऽ मन होइ छै ततऽ चलि जो। बाप रे बा, ई छौरी के तऽ पाँख भेल जाइ छै। की करियै नहि करियै से नहि जान। कहुना कऽ के नची दू कट्ठा घसकबै छी, एकरा बियाह कऽ के भेज दै छी, चलि जेतै। आजकल बदमाश हो गए हो, प्रेमियों में सब में पास हो गए हो, मेरे मुराद। जानू। चलू, कम से कम आइ अहाँ सही समय पर आबि गेली, ज्यादा इंतजार नहि करै। अरे इंतजार ओनाहितो हम अहाँके नहि करबैत रहै छी। कन मम्मी रोकि लै है, ताहि दुआरे कनि टाइम लागि जाइ। कोई बात नहीं, गार्जियन के नजर से तऽ बचि कऽ नहि आबऽ पड़ै छै। ओहे ने, आ तऽ जानबे करै छियै, जब गार्जियन जानते कि लड़का प्यार करे है ना करो ना करे, तऽ शादी बियाह के चर्चा करे लगते। ताहि दुआरे ई बात जे है घर तक नहि जाय दै छै। सही बात छै। तब आओर सब? इएह होइके चाही। आओर सब ठीक छै? अपन सुनू ने। अपनो सब ठीक है। सुनू ने, एक बात जानै छियै? की? हम अहाँके एहि दुआरे बोलेली, ओ हमर जे दोस्त एक बहिना नहि छलै, सहेली हमर, पतरकी छोड़ि करिके, ओकर बॉयफ्रेंड ओकरा छोड़ि देलकै, धोखा दऽ देलकै। जानै छियै, बेचारी बहुत कानै छै, बहुत कानै छै, कहै छै हम मरि जेबै ओकरा बिना। ओकरे चुप करि कऽ आ तकर बाद ने से हम एलियै हन। हमरा मोनमे अजीबसँ हुअ लागल कि जे कहियो अहाँ हमरा साथे तऽ एहन काज नहि करबै। अरे एहन कोनो काज नहि करब। अहाँ से प्यार करै छी, ओ भी दिल से चाहै छी, दिल से, बुझलियै ने? देखियौ, हर लड़का एके जैसा नहि हो जाइ छै, हर लड़की एके जैसा नहि होइ। आब कोइ कोइ लड़का ओहन भऽ जाइ, कोइ कोइ लड़की ओहन भऽ जाइ, जाहिके कारण जे है प्यार बदनाम है। ओ तऽ हम बुझलियै, लेकिन सब आदमी शुरुआतमे इहे बात कहै छै, बादमे जाकऽ हर लड़का धोखा दऽ दै छै। अरे एहन कुछो नहि पगली, हमेशा अहाँ निगेटिव सोचैत रहै छी। अरे हम अहेँके छी, अहेँके रहब, बुझलियै? देखियौ। आ मरते दम तक हम अहेँके चाहैत हम रहब। अखनो अहाँके हाथ जोड़ै छी, अगर एहन सन अगर अहाँके मोनमे यऽ, हमरा पहिले बोलि देब, किएकि अभी किछु नहि बिगड़लै हमरा अहाँके। अगर आओर आगे तक लऽ जाकऽ अगर हमरा अहाँ छोड़बै राहमे, तऽ शायद हम जीवित नहि रहि पेबै अहाँके बिना। अरे पागल भऽ गेलियै अहाँके? कोन कोन बात मोनमे आबैत रहै? अरे एहन कुछो नहि, बुझलियै ने? हम अहीँके छी, अहीँके रहब। की तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुम से प्यार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुम से प्यार करते हैं। सही। सही। बस केकरो नजर न लागे, अहिना हमरा दुनूके प्यार बरकरार रहे। अरे बहुत जल्द अहाँ शादी करब, एकटा छोटा सा घर बनेबै, दुनू आदमी शादी कऽ के बच्चा पैदा करबै छोटा छोटा, बुझलियै? सुनू ने। हँ। लेट ज्यादा भऽ गेलै हन, हमरा जाय दिअ। ठीक छै, जाउ, शामो पड़ि गेलो ने तऽ। ठीक छै, बाय, फिर मिलब। बाय। आइ जे पाइ नहि देलकै तऽ आइ हम छोड़बै? आइ कोनो दशा नहि बाँकी रखबै। ए कतऽ छियै ए ललिया? एम्हर बाहर, बाहर, बाहर। हँ। पाइ पैच देने छलहुँ हँ, बुझलियै ने? आ ई जे काल्हि गुल्ली खेलाइ छी, काल्हि दऽ देब काका, परसू दऽ देब काका, ई आइ नहि चलत। पाइ लाउ। तऽ पाइ नहि छै तऽ करेजा कार के दिए? हँ, पाइ भऽ जेतै तऽ हे चार। करेजा काटि कऽ बेचू या कोनो चीज अपना आपके बेचू, पाइ दिअ हमरा आइ। तऽ पाइ नहि छै तऽ कतऽसँ दऽ दियनि? पाइ अबै छै कतऽसँ, व्यवस्था करै छियै। हँ। तऽ दऽ देबनि। नहि अछि? न, एखन पाइ नहि छै। तऽ कागज अनने छी, पूरा डीह लिख दिअ। है, डीह लिख दिए? ए न कहै छी 500 हजार रुपया हिनकर डीह लिख दै ए, छियै। मुँह बंद राख। तोर बाजे जोर से नहि कहै छी, हिनकर पाइ हम पचा लेलियै ने। पाइ पचा दे, पचाबैए के नियत छ ना। फेर कहै छियनि हाथ सम्हार के राखत, नहि तऽ हाथ घुमा देबै डायना आ पिछुआरा मे घुसेर देबै नीक जकाँ। तो हमरा पछुआरा में घुसरबा? हाँ, तऽ की? हैं? हम छोड़ि देबा पाइ नहि रखली तऽ पाइ जहिया होतै अते तहिया तऽ ने लाठी देबै। लऽ कऽ हम छोड़ि हाँ? देबा ना। हम नहि घुसेर देबा हाँ तऽ लाठी लऽ के हिनका पिछुआरा में ठेल देबै नीक जकाँ कहलकै जे बुझलन? केना गेल छला का काका बड़ी जरूरी भऽ गेलै कहले पाइ जे कानि कानि कऽ कहलक आँय केन केन के कल तऽ पाइ लेली तऽ पाइ हेतै तऽ तहन देबनि की तऽ तोरा पाइ हजार हेतऽ के दे। 5 साल के बाद 5 साल लए देने छलियै। हाँ, 10 साल बाद होतनि तऽ 10 साल बाद देबनि। एखन नहि छै, नहि देबनि। लड़तनि तऽ लड़बनि, मारतनि तऽ मारबनि। हैं, बाप रे बाप! बाप रे कि हमरा बाप। मारता हे? ना। आइ तक आ हिनकर पैसा लेने छी तऽ हमरा माथ पर चढ़ के बोहक पोता मुतता। के कहै छै? हाँ? फेर कहै छी रौड़ी हटा के राखब। कहै छी रौड़ी हटा। भारती, भारती, अच्छा, कहै छी तऽ बोहक पोता। आँय? तू मारबे गई? आ, आ ना, तू मारबे? आ ना, मार, मार, मारबे तू हमरा? ए, मारबे? मार। जाइ छौ गाँव में। हमरा ना देखो चल, ए, बोहक पोता सुन रे। ए बोंग है हाँ। पोता है गई। सारा धुआ। है गई, मुंह नहीं खोलबा, बुझली मुंह ना? खोलबे रखा छी तोरा, लग सुतल छिया कि तोरा मुंह में हगने छिया कि तोरा बाप के मुंह में ए, हगने तऽ छिया? पाइ नहि देबही हाँ? तऽ सुतैये पड़तौ। हाँ? के? पाइ नहि देबही तऽ सुतै बेसी बोल, ए, बेसी। पाइ नहि देबही। बेसी बोलबे। जाइ छौ पूरा गाम में लोक के पंचायती बैठेबो, पंचायती बैठेबो, कोई नहीं तोरा पाइ देतौ। मरल रहबे ना। या तोरा घर मरल में रहबे। उसरी नहीं भऽ तऽ जेतौ। तोरा रे तोरा घर में सब गई कोई बैठल हाथो बा। नहीं लगे तो। हाँ? भाग आना बाप तऽ रे हमनी बाप। कहै छी। कहलकै जे निकाल हमरा अंगना में ए, बोहक पोता। गई घर वाला के रहै तऽ राड़ जकाँ रहै हाँ, छै। तऽ रहब ए, ने की? हाथ पसारने फिरै रहब छै। ने, उड़ाइ जाउ। खाली घर वाला कुकर्मी रहे तऽ उड़ाइ गेलै, चलि गेलै कतौ लऽ के। हम किया? अगे तऽ- देखै छी मांग में सिन्दूर लगा ने अगे छी। ओना देह नहि। चलबै छी, अगे कमाइ छी। तोहर नियत देख कऽ हाँ? भागि गेलो। तोरा तोरा बुझली ना? गे अपन मौगी तोरा छाति में देखै छै ने, खाइ घाट के पानि पिए छौ। निकाल। ए पाइ छै तऽ 17 गो मौगी लग सुतै छियै। ओ, हाँ, बोहक बुझली ना? पोता। आ नहि देबही पाइ ना तऽ राति के एबो तोरे संगे सुतबो। रे ई है रे, एते मोट के नेर रखले रहबो मुंह में घुसियावला। आया चार अंगना के हरिया में गुह रहबो धैले घोर के पियावला। बोहक पोता, पाइ के चौवन्नी नहीं देबो। समादो दै छै, नहि गेलियै हन। सुनथुन ने भैया। हाँ, कहाँ भन मिला गोर जाइ अकेले? लागै छियनि। खुश रहू। कतऽ जाइ छथिन? हम जाइ छी चौक चौराहा घूमे के लेल। ओ, बहुत दिन पर देखलियै ने। हाँ, घर पर नहीं छलियै। हम जाइ छियै, ई लाली नहि छन, हाँ। से बहुत दिनसँ समाद भेजै छलै। की? बुझलखिन? आ ओकर बेटी जवान भऽ गेल छै तऽ कहै छलै जे कनिया ये अथी एगो लड़का नीक छै तऽ कनि हमरा देखा दिअ। तऽ बहुते नीक लड़का देखा मने छै एगो हमरा नैहरामे, बुझलखिन? हाँ, हाँ। उएह जाइ छियै कहबै, मोन हेतै तऽ करथिन बियाह। नहीं नहीं, तऽ शादी विवाह तऽ पुण्य के काम भेलै। वएह ने। बुझलियै, किनको करा दी। एहिसँ पुण्य कोनो चीज होइ कोनो चीज नहि छै। अगर नीक आँय? लड़का घर पर छै तऽ वएह करवा ने। दियौ हुनका। आ समाजक बेटी बेटी होइ छै। बेटी होइ छै। आँय? समाज के बेटी बेटी होइ छै। जेहने अपन बेटी तेहने ओहो बेटी। ओहो बेटी। नहि तऽ ठीक छै, जाइ छियै कनि ठीक छै, फेर। पाइ पाइ तऽ असूल के रहबै। जा, की भेल चाचा? अरे की भेलै? हाँ। रे बौआ, एहि दुनिया में विश्वास आब ककरो पर नहीं करऽ के छै। हमरा एकटा ज्यादा चीज बता। परेशानी बुझा की कह। हमरा एकटा चीज बता। हाँ। पैंच उधार सब सबसँ लै छै ने? हाँ, जरूरी आँय? ककरो पड़ि सकै। एक देश दोसर देश से कर्जा लै छै। लै है। लेकिन फेर चुकता करै छै ने समय पर? हम्म हम्म। ई नहि छौ, अरे ओ की छै, अरे भुटिया जे छौ, भुटिया। भुटिया मतलब ललिया? लाल ललिया, ललिया। हाँ, मौगी। हाँ, हाँ। हाँ, तकरा जे छै 5,000 रुपैआ देने छलै। ओ गेलै हमरा एहिठाम, कानऽ लगलै, हमरा सन दयालु आदमी दऽ देल हौ बाबू, 2 साल भऽ गेलै, एखन तक ओकरा पाइ नहि भेलै। आइ गेलियै मांगै लए से बाप रे बाप, की कहै, देखी कते कते जोरसँ मारलक, हाथ कपैया। ई गलत बात है। आँय? कोई ककरो पाइ देतै, विश्वास करतै? नहीं देते। उ मोना खत्म औरत है, उ सबके पता है गांव में। आँय? बड़ा खराब है, सबसे पैसा उधार ल ले, देबे नहीं करे। अरे बाप रे बाप, अरे बाबू, 5,000 रुपैआ देने छै से हमरा बेटा ओना जना तना पैसा ल ले भला है, लेकिन हे माल तऽ के हमहूँ छोड़ऽ वाला नहि छियै। रगड़ रगड़ कऽ पाइ असूल कऽ लेबै। आ हमरे नाम छै घंटीलाल, बुझली ना? से असूल लिया, लेकिन नीक से मरल का पिटल का गलत बात है ना। मारलकै या जेल पठा देबै, जेल। पाइ नहि देतो हमरा। लड़का तऽ बड़ नीक छै, करतै की, की करतै? अंगना बाहरै छथिन। आउ बस, की हाल खबर? ठीक छै। ई ठीक छथिन? हाँ, ठीक छी। केना केना अयली? अरे केना केना एलियै, कते दिनसँ समाद भेजै छलखिन। आ ओ जे कहने रहथिन से की कहै छै, हमरा दिमाग पर एलै हन आ ओ आदमी कहबो बात केलकै। केलियै कहियो? हँ, बाते केलियै हन, ताहि दुआरे एलियै हन कहै लए केहन जे घर बर छी लड़का? घर देखऽ बर- सुनऽमे नीक छी? घर बर बड सुन्दर छै। बुझलखिन? काटऽ वाला नहि छै। आ हिनकर बेटीके पाँच कर दाना पाँच कर बस्तरके कभी दुःख नहि हेतै। ओ बुझलखिन? बात नहि छै, समय बेरा ठीक नहि छै। कहै छी घरवलाके किछो भेलै है नहि छै। की बुझिते छी समय बेरा खराब छै घर तऽ जमीनो वाला के। जथा हुअ के चाही हँ ने। तऽ सब कुछ छै, कै लए टेंशन नहि छथिन। चारू चश्मा तंदुरुस्त आजकल ककरो भेबे नहि केलै हन, लेकिन तैयो हिनका बेटीके हेतनि, बुझलखिन? जमीन जथा कते पड़तै माथ पर? जमीन जथा 10 बीघा जमीन छै। अच्छा, कै भाई? बुझलखिन? 2 भाई छै तऽ 5-5 बीघा के पड़लै तऽ कम पड़लै। हँ से ठीके पहिले छै। कहू। तब तऽ पाइ बहुते मांगैत होतै ने? पाइ देखथुन, दुनियामे सब पाइए के भूखल नहि छै, कोइ आदमियो के भूखल छै। ओकर माय जे छै ने से बीमार ए, की रहै बात छै। करै छी, एते समय खराब भऽ गेल छै। 1000 गो मे कोनो एके गो बौक बता होतै जे कहतै हमरा पाइ नहि मनुख चाही, नहि तऽ सब तऽ पाइए ला रहै छै। अरे सुनथुन डगरा ने, सुख ओकर लेने माय ठाढ़। जे छै से बीमार रहै छै तऽ ओकरा आदमी के जरूरी नीक आदमी छै चाही। घरमे। हँ, नीक करऽ आदमी, धरऽ वाला। करऽ धरऽ वाला। चलि एलै? तऽ एलन बेटी। की बुआ, ठीक छी? हँ, गोर लागै छी। खुश रहू। देखबो ने करै छी, कतऽ रहै छियै? जब तक बियाह दान नहि भेल छै टोल पड़ोस मे घूम अबै छै, केतनो कतऽ गेलियै गे? कहाँ? हमरा अंगना तऽ कहियो नहि जाइ छथिन। पुछथुन तऽ कहियो गेलो ने? हमरा कहियो देखै छी चाची अहाँ जाइत? नहि, हमरा अंगना नहि गेलखिन। आब ओ दोस्त संगी सहेली सब मिले ला कतौ गेल नहि रहथिन जाइ छी अपन। चाची, आब गली करी। काली एगो जाइ चाची छी। एगो रिश्ता लेलक अपना नहिरा मे एकटा लड़का हँ, देखल। हम अपने नहिरा अहाँके लऽ जायब। एकटा लड़का देखलकै 5-5 बीघा जमीन माथ पर पड़ै छै, ओकरा 2 भाई छै, 10 बीघा जमीन छै। लड़को पढ़ल लिखल, पढ़ल लिखल। जॉब अभी नहि भेलै हन, लेकिन भऽ जेतै जॉब। अहाँके भाग तकदीर नीक कहै हैत छै तऽ। पाइ कौड़ी नहि लेब, हमरा लड़की नीक भेट जायत, एकोटा पाइ कौड़ी नहि लेब। वएह ने। तू ई कह। हँ। जान पर नहि ने पड़ल छै तोरा? देखी कि जान पर पड़ल छै? जे बेटी जाने सियान भऽ जाइ छै तऽ जान पर नहि, ओ तऽ समाज के प्राण पर पड़ल रहै छै। तो बुझै किया नहि तोरा चाही? सन के जेकरा हाँ? माय बाप रहतै ने तकरे बेटी जान पर पड़ल रहै। ये बुआ, बड़का एना बड़का केना बजै घर मे छियै ना अहाँ? आधा हम हमर सबके बियाह दान भेल तऽ ई नहि बुझल रहै कोन गाँव मे लड़का ठीक भेलैया, केहन लड़का छै। ओहन जमाना वाला ने हमरा सबके नहि चलतै। सुनत ने, फ्री में बियाह होइया, एते सुन्दर घर बर, तऽ अहाँ किया कहै छियै नहि से करब? हमरा से कहू फ्री वाला पहिने। नहीं चाही। हम जहिया करे वाला हबै तहिया हम तोरा अपने कहबो, हमरा कह दे, हम अखन नहीं ओ करब। तो कहबे हमरा जे माय के हम फल्ला डेट के बियाह करबाउ। हाँ? हम नहीं, तू कहले सुन ना, बात, हम हम बियाह नहीं नहि करबू तऽ नहि हम नहीं जनमेने छियै बौआ तोरा बेटी, तू हमरा जनमेले छै तऽ तू हमरा बुद्धि दिहे, ज्ञान वाला दिहे। जमाना नहीं अरे है। बात सुनू ना कनिया, समझियौ सुनू ना, ना। से कहू ने पहिले। एहि बियाह के लेल, एहि बियाह के लेल हम तैयार छी। कह जाइ छी छोरी, कतौ नहि जो। ई कहै छथिन करबै, ओ कहै छै नहि करब, तऽ ओकरा कहऽ से की होत? ओकरा कहऽ से किछु नहि हुआ वाला, किछु नहि हुआ वाला। फेर ओतऽ से भागि पड़ा जेतै तऽ ए कोन कलंक होतै? से कहत पहिले। एतऽ अतै तऽ कहै छै जे खदिया खन के गाड़ि देबै। हम जनमेले छियै ओकरा, क्यों हमरा जनमेले? तऽ करियै बात, किया तऽ हाँ, बेटीके बात आगाँ भाषा बढ़ाउ। सुनलियै ने हम, हमरा नहि बात मन आगाँ लागैए, बढ़ाउ। आब बुझलखिन? सियान भऽ गेलै, ओकरा बियाह दान कऽ देबै कि चलि ठीक जायत। छै, हम जाइ छियै, हम बढ़ेबनि आगाँ, ओकरा लेकिन लोल ठोर बजेला से किछु नहि होतै। माय हम छियै, हमर जवाब देहे छै जे हम की करबै नहि करबै। नहि देतै पाइ कहलकै जे। की की भेल? अरे हैत कथी, बहुत स्पीड में जा रहल छी आ बजैत जा रहल छी। जाइ छी पंचायती बैसबै लए, पूरा गाम के लोक के बैसेबै, बुझलियै ने? की भेल? हेयौ, बाजबै कतौ तब। अन्याय होइ छै? पाइ कतौ गाछ पर से अबै छै? बड़ मेहनत कऽ कऽ पाइ कमाए पड़ै छै। हैं? पाइ तऽ बड़ी मेहनत से आबै छै। ई ललिया नहि छै ललिया? हँ। से हमरा एक दिन एलै घर पर, कनै छलैया, ओकरा पाइके जरूरी छलैया। हमरा दया आबि गेल, 5000 रुपैआ देलियै। मदद कऽ देलियै? मदद कऽ देलियै। सब सबके मदद करै करै छै, हँ। हैं? अहीँके जरूरत पड़ैया तऽ हमरा लग नहि अबै छी? हँ, हँ, हैं? आबै छी। अहाँ हमर पाइ रखलहुँ कहियो? नहि, हम तऽ टाइम हैं? पर दऽ दै छी अहाँके, वापस कऽ देलहुँ। आ नहि देब तऽ हम अहाँके छोड़ि देब? नहि यौ, हैं? तब किया? ओकरा गेलियै मङ्गै लए, 2 साल भऽ गेलै, आ से नहि पूछू, गारि पढ़लक यऽ, ओतबे नहि, लाठी उठा कऽ हमरा मारलक हाथ पर। हँ, हाथमे दर्द करैया। से तऽ चोटो लागल है चोट निशान। लागल छै ने। पंचायती बैसेबै नहि, केना पाइ देतै? ओ हमर पाइ कोइ बचा ले? बैसाउ दू गोरा, बुझलियै? हँ। फैसला भऽ जेतै। हँ हँ। चलू, हेबे ठीक। करतै। जाइ छोड़ी अचानक हमरा बजेलखिन हन, आखिर बात की है? अच्छा, आबै दे तऽ पता तऽ चलिए जेतै। तोरा रहि गेलै से नहि छै। सुनू ने। आबि गेलियै? हँ। की कहू ने, की अचानक हमरा बजेलियै? कहली कि हमर माय पगला गेलै हन, है ने? आ ओ नहि मोटकी दाँत वाली, हूँ ओ रिश्ता लऽ लऽ कऽ घुर घुर आबै छै हमरा माय लगे, हमरा मायके समकैने छै, ठीक? आ ई बुढ़िया आब हमरा बियाह करैके पीछा पड़ल छै। सुनू, कोन रास्ता सोचू, हम अहाँके बिना नहि रहि सकै छी। हम जब शादी करबै तऽ मायसँ करबै, नहि तऽ ककरोसँ दुनिआँमे नहि करि सकै छी। अरे की अहाँ बजै छी? माय बाबू अहाँके ठीके ने कहि रहल है, कोनो गलत थोड़ी कहि रहल है। अगर माय अहाँके शादी कहीं और लगा रहल है तऽ खुशी खुशी से कऽ लिअ शादी। अच्छा, तऽ ई बात अहाँ बाजि रहल छी? तऽ हम नहि बजै छी तऽ के बाजै? देखियौ, हमरो उमर छलै, अहूँके उमर छलै, जे गलती हमसब कऽ देलियै कऽ देलियै। आब घर बसाबैके समय एलै। अहाँ शादी बियाह कऽ लिअ, अहाँ अपन घर बसा लिअ, हमरो शादी बियाह कहीं आओर लगा देतै हमर माय बाप, अपन घर बसा लेबै। कहै लए बहुत आसान छलै, आरामसँ हमरा कहि देली है ने। सीधे मुँह किया नहि अहाँ कहै छियै जे तोरा यूज केलियौ, इस्तेमाल करि रहल छलियौ है ने? बस आब जे सोचियौ अहाँ। शर्म नहि होइए? आँय, शर्म कनियो नहि आबैए? कते लड़कीके जिनगी तबाह करबै, आ जाहि दिन लड़कीके अभी शराब पकड़ लागि जायत ने, भगवानो भगवानो नहि बचायत। फेर कहै छी हमर हाथ छोड़िके बात करू जे कहि देली हँ। आँय, एहिमे हमर कोन गलती? अहूँके गलती है ने, एहिमे हमर कोन गलती है? तोहर गलती। लड़की सबके ओनाहिते भूख लागल रहे, प्यास बुझाबे के लिए कोन लड़का के इस्तेमाल करे? तोहर गलती ई छौ जे झूठा सपना देखा कऽ, झूठा ख्वाब देखा देखा कऽ तू हमरा इस्तेमाल केलियै ओहि दिन से ने। आब जी भरि गेलो तऽ हाँ ठीके, तऽ कहिया माय बाप तखन किया नहि कहली तू जे ठीके तोहर माय बाप रोकै छौ, तू हमरा अरे तैमे हमर मर्जी से थोड़ी है, तोरा साथे जोर जबरदस्ती थोड़ी केलियो हन। आँय, तोहर इच्छा से कुछ भी हम केलियो हन। तऽ तखन तू किया ने हमरा रोकलिही जखन हम माय बाप के बात काटि कऽ हम आबै छली तोरा से मिलै लए? तखन ई संस्कार तोहर कतऽ गेलो रहै? आँय, आइ हमर बात खत्म जिंदगी कर। तबाह करके तू हमरा कहै छी आइ माय के बाप बाद के तू बात कर? हमर पीछा केने छोड़ दे, तू हमर नामो निशान लिए। जतऽ तोर में बियाह करे ला कहत तू बियाह कर ले, बुझली ने? घिन आ आबै दोबारा छै तू कि हमरा तोरा बारे में कहियो सोचबो नहीं करी है। सोचे ला तऽ थुकबो नहीं करबो तोरा देह पर, समझ गेलही? जो जो अपन तें काम ने कर। कहलियौ। तोरा ऐसा तकदीर ऐसा हमर- लड़की के ने हम जुत्तो पॉलिश करे ला नहीं रखबो। हमरा आ तू कथी बुझली कि हमरा घर के तू रानी बन जेबी? हमरा घर के कहलियौ तो तोरा, नौकरानियो बना के नहीं जाहि रखबो। जाहि दिन महिला के अभिश्राप लागि जेतौ ने, ताहि दिन अरे जिंदगी कोन तबाह महिला के भऽ शराब? जेतौ। बाप रे, जिंदगी तबाह बड़का तू भऽ अथी जेतौ, चीज है, समझ शराब दऽ गेलही? देबी तू जो। शराब सती सावित्री रहती तब शराब लगे है, ई सबके शराब नहीं तू लगे। चिरंडा, समझ गेली? तोहर धंधा छै छोरी मौगी के इस्तेमाल करे के, हमर नहि। की करिए नहि करिए किछु नहि फुराइए। मैयो सब बात, मैयो के बात के कथा कहि कऽ निकलि गेली। ई हरामी तऽ दोगला भऽ गेलै सीने पर। सही आदमी कहै छै, माय बाप बाल बच्चाके भलाइके लेल सोचै छै तऽ लोकके खराब लागै छै, लेकिन जे ओकरा जिन्दगीसँ खेलवाड़ करै छै ओ आदमी अच्छा लागै छै। एक पलके प्यारमे भूलि जाइ छै माय बापके प्यार, लेकिन सही समय पर ठोकरेलकै हमरा। कोइ बात नहि, माय छै। जाइ छियै, मायके पैर पकड़ि कऽ माफी माँगि लेबै। माय हमर जतऽ हमरा कहतै जाइ लए, हम ओतऽ जेबै, जतऽ कहतै शादी करै लए, ओतऽ करबै।